की विद्यार्थी लोकनि केहन छियै? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब अपन चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ हमरा अगला क्लास देबऽ के लेल ऊर्जा भेटै। हाँ, आजुक क्लास भऽ गेल अहाँके बी ए सेकेंड सेमेस्टर, जकरा 4 सालिया कोर्स कहै छियै। ई सेकेंड सेमेस्टर अहाँके भऽ गेल। 4 सालिया कोर्स जे अहाँके भऽ गेल, ओहिमे M I C, M I C, M D C, M D C आओर I D C तीनू गोटेके लेल ई अहाँके प्रश्न अछि। एहिमे सँ अहाँके एकटा प्रश्न रहबे टा करत। याद रखब, अहाँके प्रश्न एना पूछत कि मैथिलीके एहिमे सँ कोनो एकटा लोकदेव आ लोक देवीके चर्चा करू, मतलब ओकर कथा लिखबाक छै, ओहिसँ रिलेटिव ओकर कथा लिखबाक छै। जेना अहाँके लालवन बाबा, लालवन बाबा जे छै अहाँके ई चमार जाति लोकनि जे होइ छै, तऽ अहाँके राम जिनकामे लगाओल जाइ छै, हुनका सबके जे छै से ई अहाँके लोक देवता भऽ गेलै। लालवन बाबा हुनका सबके लोक देवता भऽ गेलनि। ओहि पर किछु अहाँके कथा अहाँ जे एना के लिख देबै तऽ अहाँके जे छै से बहुत नीक नंबर भेटत। तऽ देखियौ, सबसँ पहिने अहाँ सब क्लास लेबाक लेल हमरासँ सम्पर्क करू। यदि अहाँ सब सेकेंड सेमेस्टर के क्लास लेबऽ चाहै छी, बी ए सेकेंड सेमेस्टर के क्लास लेबऽ चाहै छी, तऽ नीचा डिस्क्रिप्शन में सेहो हम नंबर दऽ देने छी। ओना नंबर एक बेर और नोट कऽ लिअ, 8210288007। एहि नंबर पर अहाँ गप कऽ के क्लास लऽ सकै छी। तऽ देखियौ, ई लालवन बाबा, मानि लिअ हम एकटा लालवन बाबा के लऽ के आयल छी। ई उत्तर अहाँके लिखबाक छै स्टार्टिंग में। लालजी चमार आ मनसाराम ब्राह्मण पकिया दोस्त रहथि। दुनू गोटे महिषक चरवाही क्रम में यारी जोड़ने छला। यानी दुनू गोटे जे छै से महिष, महिष जकरा भैंस कहै छियै, भैंस के चरबै छलथि आ दुनू गोटे एकटा पकिया दोस्त रहे, जिगरी दोस्त रहे। तऽ दुनू गोटे महिषक चरवाही क्रम में यारी जोड़ने छला। अहल भोरे दुनू गोटे अपन, देखियौ, अहल भोरे दुनू गोटे अपन पोसर खोलैत आ भरि दिन केदु वन में महिष चरबैत रहथि, गाजा पीबैत रहथि आ मस्त बल रहथि। केदु वन में बाघ बघिनिया रहैत छल। यानी वएह केदु वन में जे छै से बाघ आ बघिनिया सेहो रहैत छलै। ओहि केदु वन में जे छै से अहाँके दुनू गोटे गाजा आ जे छै से पीबै छलै अहाँके, आ दुनू यारी दोस्ती रहै छलथि आ पोसार यानी अपन जे पालतू पशु जे छथि, ओकरा चरबै छलथि, अहाँके महींस के चरबै छलथि। एक दिन लुल्ही बघिनिया लालाजी के घेर लेलक। यानी बघिनिया जे छलै, लुल्ही छलै, ओकर पैर टूटल छलै। यद्यपि लालाजी जोरावर छला आ बघिनिया के मारि सकैत छला, बघिनिया के मारि सकैत छला, यानी जोरावर यानी बलवान छलथि अहाँके, ठीक छै। यद्यपि लालाजी जोरावर छला आ बघिनिया के मारि सकैत छला, मुदा तिरियाक वधक पापसँ, तिरियाक वधक पापसँ, यानी कोनो वस्तु, कोनो जानवर उनवर के मारलासँ पाप जे लागै छै, ओहि डरसँ, वधक पापसँ डरसँ, डरसँ से करब आग्रह नहि भेलनि। मुदा मुइला के बाद हुनका संस्कार कोना होइत, ताहि छगुन्ता मे पड़ि मनसाराम के जड़ धऽ लेलनि। ठीक छै, मनसाराम के जड़ धऽ लेलनि। ओ ओ हरायल हरायल फुफायल गाम दिस पड़ैला। लालाजी माय के जखन संस्कारक सरजाम कऽ कहलथिन तऽ सौंसे घर हतोत्साहित भऽ गेल। लुल्ही बघिनिया लालाजी के सौंसे शरीर के, यानी देखियौ अहाँके जे छै ने, कहैके अर्थ भेल एतऽ देखियौ लालाजी जे कि चमार जातिसँ छलाह आ मनसा जे कि ब्राह्मण जातिसँ छलाह, ठीक छै। वएह वनमे जे छै से दुनू अहाँके जे छै से यदुवन वनमे केदुवन केदुवनमे जे छै से महीष चरबै छलाह आओर ओतऽ जे छै से लुल्ही बघिनिया जे छै से किनका लालाजीके घेर लेलथि। देखियौ एतऽ अहाँके जे छै देल गेल अछि, एक दिन लुल्ली बघिनिया लालाजीके घेर लेलक आओर लालाजी जे छै से जोरावर छलाह, जोरावर छलाह, ओ चाहते तऽ ओ बाघके मारि सकै छलथि, मुदा ओ बाघके नहि मारलकनि आओर स्वयं जे छै से भेंट चढ़ि गेलनि। आओर मुदा तरियाक तिरियाक वधक पापसँ डर करब आग्रह नहि भेलनि, ठीक छै। आ मुइलाके बाद देखियौ, मुदा मुइलाके बाद यानी मरलाके बाद हुनका संस्कार कोना होइत ताहि छगुन्तामे पड़ि मनसाराम, जे कि हुनकर दोस्त छलथि अहाँके मनसाराम ब्राह्मण छलनि, मनसारामके जर धऽ लेलनि, ओ लेलकनि, ओ हहायल फुफायल हहायल फुफायल गाम दिस पड़ैला। लालाजी के लालाजीक माय के जखन संस्कारक सरजाम कऽ कहलथिन तऽ सौंसे घर हतोत्साहित भऽ गेल, ठीक छै। आब देखियौ लुल्ली, एतऽ देखियौ लुल्ली लुल्ही बघिनिया लालाजी के सौंसे शरीर के खा गेल, एक ठोप खून जे छै से अहाँके जमीन पर नहि खसल खसऽ देलकै। आ जखन खाइत खाइत पहुँचऽ लग पहुँचल तऽ लालाजी मुरलाके मुद्रिकामे जमीन पर खसि पड़लै। मुरलाके उड़ि कऽ मुड़का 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 के उड़ि कऽ लालाजी के जे गोसाई घर छलै ओहिमे चलि गेलै, ठीक छै। ओहि ठाम लालाजी के तिरिया अपन पति के वियोग में कनैत रहथि। लालाजी के तिरिया अपन पति के वियोग में, तिरिया यानी हुनकर पत्नी, पति के वियोग में कनैत रहथि। मुड़का से लालाजी के अंश आवाज देलक, यानी जे ओ अंश जे उड़ि के गोसाई घर में जे आबि गेल रहे तो ओहिमे से आवाज देलकै देलक देलकै जे हे तिरिया, कानू खींचू नहि, अहाँ 12 वर्ष धरि एहि बातिए रहब, एहि बातिए रहब, हम अहाँके सपनेमे आबि सपनेमे जायब, सपनेमे भेंट मुलाकात होइत रहत, ठीक छै। बघिनिया बघिनिया लालाजी के अस्थिता छोड़ि कऽ, मतलब हुनकर हड्डी जे छै से ओ छोड़ि कऽ हुनका सौंसे देह आमक पल्लवसँ झाँपि देलक देलक जे ओहि पर माछी नहि लगै। भरि राति लाश पड़ल रहल, मुदा मनसाराम, देखियौ एतऽ ओकर जे दोस्त छलै मनसाराम, संस्कारक व्यवस्था नहि केलकनि केलकनि। दोसर दिन जखन मनसाराम महीष खोलि चरवाही गे चरवाही में गेला तऽ लालाजी अपन दोस्तक गद्दारी के बदला, मतलब ओ जे ओकर दोस्त जे रहे मनसाराम, ओकरा संस्कारक व्यवस्था नहि केलनि, तऽ ओ जे छै से ओहिके प्रात भने जखन ओ महीष चरबैके लेल मनसाराम गेलनि तऽ दोस्तक गद्दारी के बदला लेबाक सोचलनि आ लालाजी बाघ के रूप धऽ मनसाराम छाती पर बैस मारि देलथिन। तऽ एहिना जे छै से ई तऽ हम एकटा जे छै से डेमो लऽ के अयलहुँ आओर बाँकी अहाँ सब क्लास लेबऽ चाहै छी तऽ नीचाँमे देल गेल डिस्क्रिप्शनमे आओर 82 10 28 800 पर हमरासँ गप करू। जँ अहूँ सब 90% सँ बेसी नम्बर लाबऽ चाहै छी तऽ क्लास निश्चित ज्वाइन करू। धन्यवाद।